गई दे गई ओकरा खेतमे बाढ़ि वाला पानि अबिते ने और दऽ कऽ हम अपनामे कनिका बहा दै छी। हे राम, ई तऽ कपड़ो पूरा केना दिन भऽ जाइ। दूर कहलियै छाड़ा के आबऽ तऽ हमरा अकेले बुते ई होय वाला है। दूर तोरी के जगह बना दै छी, कम से कम जइबो तऽ करतै ने। पानि अयतै तऽ सीधा सड़क सानी चलि जेतै। आइए कथी कर छी हमरा आइ पइए गई दैया, गई दैया। ये दीदी, ये आइए पानि काटि देलियै अहाँ में तऽ नदी वाला पानि अबिते हँ ने, तऽ एहूमे चलि अयतै कनिका। आगे सौतीन, हमर खेत कथी बुझाइ तोरा न होय जाहि में से पानि चोपड़ा में धरै छै? तऽ अहाँ में भरि गेल, कनिका चलि जेतै तऽ की भऽ गेलै? तऽ पटाइने छी तऽ ये नदी के पानि अबै, झूठ नहि बाजू। कैला हमरा खेत में से पानि ले सौतीन का कखनो हम खाइन दे होय बचिया ही कहा के अपना खेत में पानि पटबै में नहीं ताकै। हे फालतू के बकवास छोड़, तो लाओ तो कोदारि। गई झचिया ही उल्टे चोरी कर छै, ऊपर से सीना चोरी कर छै। ये कैला ओना बाता बाती कर छै, अहाँ ने तऽ अबिते हँ ने। झचिया ही के देखी तऽ एते मेहनत हम सब खेत में पानी देने जा सब अभी धोचिया ही काटे लागी। गार नहीं पढ़ू, कह दै छी हमरो खेत में तऽ पानि के जरूरी है ना। अब एक समाज के आदमी छै, कनिका धैये लेले हमरा में तऽ कथी बजैती यै? ज्ञानी पुत्र यही एक समाज के छी तऽ कथी सब चीज तोरा अपन नाम पर लिख दिया आय, वही दुआरे तऽ केहन छै जब बेटा रहतो नहीं पुत्र बनल छै। देखियौ दीदी, पानि नहीं दिया के हाँ तऽ सोहरदा मने कह दू, हम अभी तक बंद कऽ देब, लेकिन हमरा बेटा लगा के नहीं गाड़ पड़ू। कथी ये हमरा कोनो भगवान बेटा नहीं देने हबा? हाँ देने हो, एहन बेटा देने हो जब समाज में मुँह लायक देखाबे लायक नहीं रह देने बात करे हब। आय या भगवान ओकरा ओहन बनेने है तऽ हम कथी कर सकै छियै आय? लेकिन गाड़ नहीं पड़ो हम अहाँके पाना। कथी कहै छी तब सुनबे नहीं करी हब, खाली लार लार के अथी में रह। बड़ भागल आब कह दै छी, एना जे कैला कोनो टांग उंग टूटि जेतै तऽ हमरा साँय काहे खिएतै आय? भागत जाय जैसा साँय जब विदेश में गेलहुँ तऽ घुरि कऽ तकबे नहीं करियो आ बात करे अभी तऽ हमरा लग नहीं। अहाँ तोरे मुँहे नहीं लगेबै, बंद कर दै छी। बंद कर, बंद कर सौती। ओ भाई हवा सिलिया सिलिया का बात कर। नहीं बंद करबू, कथी कर लेबही गया? जो ना उपजानी हो तो नहीं हम जाय से तोरा धान के उखाड़ देलियो ना तो हमरो नाम उछानरपुर वाली सौतीन कहाँ के आई नहीं एती। हम खेत ला तो सब हमरा खेत के पानि अपना खेत में धलित। यहाँ का आदमी भेलै या जे एक दोसर के देखने जरी हबा। सौतीन के बढ़िया से बांधी पड़ती आप। सौतिनिया के चक्कर में पियबू दूबर भइल। गे दैया, गे दैया, सही में हमर घर वाला दोसर जोरे फंस गेल है। गे रील बनैले तू? हाँ गे, देखी ना, हे बना देली। ओइ कोढ़ी वाला पठा देबे। देखी के चक्कर में पियबू दूबर भइल। गे दैया, गे दैया, कते सुंदर लगी छौ। एगो बात मालूम हो सहेली? कथी? ओइ टोला के छौड़ा हो ना लोला। हाँ। से हमरा से लव करी, लेकिन हम ओकरा भावे नहीं दै छी। गे सावन चलि एलै, दूगो मेहंदी के ठोप धऽ दे ना। होते पारि देबू हम की। अभी पारि दे। हाँ, लेकिन तू बड़ सुंदर लगी छ मोबाइल में। हाँ गे, गे सखी एगो और वीडियो बना दे ना। हाँ, ले। गाना गबै छी भेल ना? हाँ ले। हमर सैया, हमर राजा, हमर सैया जी दिन में ना बोले कि रतिया में चोली खोले। कते नीक लग्यो गे सखी। भे गेल? हाँ भऽ गेल। कथी होइया तरे? कथी कथी होइया सौतीन? तोरा घर कथी कर छी गे? निकाल तता से, निकाल ना। कहल कऽ वीडियो बना दिए तऽ बना देले तो कहीं का। निकाल ना। ये वो नकला मार छी ये। निकाल तता से। कथी रे, कथी रे? मुगे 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 वाला के सखो टाटे वाला ठोठ हम चाट दे पितला रे लत खाली सब। गे सौतीन, हमर ओढ़नी छोड़ दे, हमर इज्जत देखाय हमरा देख के जली छौ। हम हमरा जी का मुंह आय। ले टाटी वाला ले। तू मार दे चाहे काट दे, हम नहीं खोलबो तो नहीं खोलबो। हे गोर लाग के कहै छु तोरा, ई वेशभूषा छोड़ आ जब छौरा छै तऽ छौरा वाला कपड़ा पहिर। तोरा चलते लोग हमरा रास्ता पर आने चल दे। तू कोन कोन सोचाई हो मतार बाप ला। तू मार दे चाहे काट दे, बा कर तोरा घरे में नहीं रहब, हम जाइ छी अपना। कतऽ जाइ छी रे? गोदे आगे कते बिख है छाड़ा के भरल। भगवान ओइसे बढ़िया बेटी दऽ देती, कतऽ से ई काल मुँह दऽ दऽ देलकै। हम मरबो नहीं करी करी बा। मेंग फुनी के दिन में कत्ता हम घास काटा जाओ, आई बकरे सब के भेमिया नहीं पकड़ने, वही दुआरे छोड़ि दै छियै पत्ता फूल लऽ जाइ छियै खाय के तऽ खैतै नहि खाय के तऽ मरि जेतै। हम भकरी सब सब परेशान भऽ गेल। ये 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 गरैया ये कैला कहने छियै? ए सौतीन कहि दै छी हमरा गरैया नहि कहो, कही के अब तऽ फूलमती कहू, बुझली? ये यहाँ पागल भऽ जाइ छियै अहाँके गरैया नाम तब कैला फूलबतिया फूलमतिया कहू आँय? गे सौतीन हम अपने से अपन नाम धैलियै फूलमतिया, तोरा कही के हौ न तऽ हमरा फूलमतिया कह, गरै कहले न तऽ सोझे हम छोटा पकड़ि के उखाड़ि लेबू। हँ आँय ये गरैया ये मतार वाला चूड़ी ई सब छी पहनने। हे ओहन बात बजबो नहीं करब, हमर घर वाला कीन देले हरियर हरियर चूड़ी। ये यहाँ के घर वाला के घर वाली कथी बाजै छी पागल छी? मौगी आबा कहाँ गेल त आ ये दिमाग नहि बता फे आय मौगी वाला चाल करै छी छे। आ ये अहाँ ओतऽ केला मुँह चलाबै छै? गे my गे ये यहाँ के कथी भेल? मर्दबे ठीक छी लाली पाउडर लगा के चूड़ी पहन के कथी अहाँ मौगिया छी आय? मौगिया नहीं छी, हमर नाम है फूलमती, हम मौगी छी, बुझली कि ना? हमर घर वाला है, कुछ दिन में एगो बेटो होतै, टेंशन जमा नहीं लो ना। गे गई दैया गई एकर दिमाग खुसक गेल है बुझाइ पगला गेल है कनिका। ये आ ये अहाँके दिमाग कम भऽ गेल, हमरा चिन्है छी हम के छी से? हमर दिमाग कम नहीं बुझाइ, अहाँके दिमाग खसै गेल अब, बुझली कि ना? गे दैया गे दैया गे सेनुरो के ने क्या सेनुरा देलका? हमर घर वाला सेनुर रहतै तऽ के सेनुर रहतै? गे my गे गयहन मौगिया के देखलियै, जाओ यहाँ से हमरा मुँह लगबऽ के नहि। हाँ, ताहि जा। दुआरे ढिमकी के बेटी नहि भेलै कि बेटा बेटी एकेटा भऽ गेलै, बेटो उहे बेटियो उहे। बाक सौतीन कहीं के। हे कोढ़ीबा हमरा सौतीन कहलन तऽ ऊपर से नीचा दागि देब हम। काम सौतीन छी एकर, देखी तऽ के नहि देवर होतै आ सौतीन कहि कऽ गेलैया। हे काका रे सार कोदारि लऽ के काटि देबो, ओना हमरा दिस कहबै तऽ ओ काका काटि देबो। केहन छली मर्दाबा गे दीदी, गे दीदी एक के धक्का में दिल के घंटी टन टन बजी है सार मौगिया बा सबे घंटी के टनटना देबू हम, डर न लगे छौ? पानी बिना तर पतावे हमरा के सऊदी भौजी रे भौजी रे। सार नहीं तर पानी बिना तरपत रे सारे दिमाग न हो छे छौरा आ सार मौगी बन बन के मौगी बन बन के कथी है रे कथी है है सार? अहाँ ओना केला करै छी आँय? सार यहाँ नहीं कहना हमरा हो कहना रे सार हो कहना केना कैला ओना हाय। करै छी जान? सार देखबे दोसर दिन लागी सार कन पट्टा हम झाड़ देबो, मौगिए ने बनबे से सार हम कट। बस राजा जी अहाँ मारै छी हमरा पीठी पर चोट लगे दिल पर हाय। रे सारे रे पागल छै कि कथी छै रे सार, एते मारली हो तैयो तोरा कनिको ना लाज लगै छौ रे सार? चल जा ना तो अपना बहिना के ग्रुप में वही रहिए रे सार। ये आइया केला ओना गांव के आदमी के तंग करै छी आय गांव उठबे कि ना उठ आइ के बात कहियो जिसके भी जिसके भी नहीं जिसका जिसके भी सा भगले कि ना भगले सार नहीं तर घंटी बजबिए कहाँ दुनी बड़ घंटी सार मतारी दे है जे पूरे गांव छिछिया जी कि हमर बेटा के लोग कनिका बढ़िया बना दे बढ़िया बना दे। ई सार मौगी छौरी जकाँ बनि बनि के लिपस्टिक चिपस्टिक टिकली मेकअप कऽ कऽ के कऽ कऽ के पूरे गांव के छोड़ा के ई बेहोश केने है। बेना होकैत रहब आँय कि खेतो ला जायब? तऽ कथी करी आँय? पानि पड़े देखियौ ने खेत में पानि लगल है कि नहि लगल है? पानि लागल हम कथी करिए, लागल खेत में चने लागल। बेना हो गेल हब मौगी नहीं ता तऽ होके नहि बेना खेत में नहीं जाय सके हा आइए अहाँ छे मर्दावा कि हम छे मर्दावा? ये हम जब खेत में काम करबे त अहाँ घर में रह के कथी करबे? जाओ नी महा हे बेसी बजू ने देखै छी बेना एके बेना मुँह फोड़ि देबो। हां खाली ओतबे काम फुराय हो मार सिवाय कोनो काम फुराय हो अहाँ के से? हाँ ओ मामा ओ मामा ओ हमने जना लिया कि तोहर दीदी हते कसाई हमरा मार पीट के घर से भगा देलको मामा। कथी कैला? ओ मामा ये कथी भेल गरैया? एक्शन। गे साथी हमर नाम गरैया नहीं फूलमतिया करना तो तोरो लोल धके थुइर देबू सोझे हम मन नहीं पीत हमरा। लिपस्टिक लगेलियै आँय? कथी करी मामा ई सब क्या लगा ले छै? अब नहीं रहा है कथी कहै छौ मामा, अब तोर बहन बनमार लगा हमरा। ये बहिन के कैला नहीं समझाबै छै, जब बुझै ओहन उ भइए गेलै त ओकरा कैला मारैत पीटैत रहे हरदम? दीदियो तऽ तेहन है जब समझा दै छियै नहि मार झगड़ा करे के लायक ते झगड़ा कऽ लै है। हां ये देखै छियै बारम्बार मारि के पठा दे। चलू ने दीदी घरे जाइ छै दीदी के समझाबै के लागी। की ले चलते रे। बताओ गरैया हम नहीं जाब, हमरा पेड़ मारते ले चल ना। मारते चलू ना, हम सब जाइ छी, केना मारतै? आ ई हैंड बैग और केना लटकैले छियै? ले चल ता, चल ठीक से चला। आ यौ ना केला कऽ के चलै छै? निमन से सोझ धऽ के चलू ना, रास्ता धऽ के निमन से। कनिका लोक और देखतै तो के हँसतै कन लोक सब। हे सौतीन बेसी, हे सौतीन बेसी जे बजले तऽ मुँह थुरि देबौ। मामा तू समझा ला एकरा, बुझला कि ना? तू तो तेहने छै हैं। ले चल, ले चल। ओहि करनी पर मारैत रही एकरा दीदी की। चुप। कोनो बात स्वाद को होई है? छोड़ दियो ना, चलो ना ता। सौतीन बजनी बेटी हवा। के चुपचाप चलू, मुँह थुरि दे। एक्शन। कतऽ चलि गेली कोरही बा? है तऽ मौगिया बा, बिख कते भरल है गै दिया गै। कते टेंशन हमरा भऽ गेल, नहि खायके मन करी नहि पियके। कोइ जे सुनतै तऽ हमरा तऽ जियऽ नहि देतै लोक। कोइ मर्दवा के नहि फोन कऽ कऽ कहि दै। हे भगवान। ले चल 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 ता। आगे दीदी केना मारा एकरा? केला मारैत अरे रहै दीदी? फेर तू चलि गेलियै मामा घरे? केला मारैत रहै छै दीदी अहाँ ओकरा? आइ जब बुझै छै ओहन भइए गेलै, उ तऽ प्यार से समझेतै कि मारतै? हे कनिया, तू नहि बुझै छौ, एकरा चलते हमरा भरि गाँव के लोग कोई बाजऽ नहि दैया मुँह उठा के। आ ये दीदी, ओ अपना मन से और बनेने है कि भगवान आब ओकरा ओहन बना देलकै तऽ कथी करबै? लोक के तऽ ओने हंसै वाला मुँह रहै है। लोक सब ओने हंसै तऽ हंसै दियौ। ये मामी, मारी पीटी से बात छोड़े दू। कहियो कहियो तो ई सौतीन हमरा खाऊला नहीं देत रहै कोल्ही बा छै। जन्म लेते हे केला नहीं मर गेला आइ सोरिया घर में। आ ये दीदी, ओना अहाँ जे बजै छियै, ओहि समाज के लोक के था पाबि नहि तऽ उठा के लऽ जायत। दुइये दिन हमरा लग चलि गेल तऽ केना मुँह लटका के बैठल छलियै ओहि लऽ। सही बात कहियो दीदी, एकरा प्रेशर नहीं करी। ओना दिन जब कोहन कुछो भऽ गेलू ना तऽ हाथो तर के जइबे आ लातो तर के जइबे। एक्शन। कोनो दिन जे कुछो भऽ जेतौ तऽ लातो तर गेल हाथो तर गिर जेतौ। अरे नहीं मारबो, चल ना। हे दीदी, प्यार से समझा के रखबै नहि तऽ ओना नहि करतै उ गरैया। हे कनिया, की कहियो, एकरा चलते गांव में कोई हमरा चलन दे, बात बात पर धमकी दैत रही। ओनाहिते लोक सब कहै है, कहै वाला के कहै दियौ। होते आब नहीं कुछो करबे। चलू। लू गरैया, बढ़िया से रह, जाइ छी हम सब।